जे हमर मैथिली आठम सूचीमे रहैके बावजूदो अखन तक अपन स्थान नहि प्राप्त कऽ सकल यऽ। आओर ओहि लेल हम जे छै से मैथिलीमे अपन बहुत सारा गीत सब गेलहुँ आओर दर्शक बन्धु तक पहुँचाबैके कोशिश करै छी जे हमर मैथिलीके अपन माटि पानिके स्थान मिलय। इएह हमर उद्देश्य यऽ मैथिलीके लेल। अच्छा, कब से आप ये मैथिली में गीत गाते हैं? पहले तो हम हिंदी गीत के बहुत ज़्यादा पसंद करते रही, लेकिन आइ लगभग 5 वर्ष से हम मैथिली में प्रवेश केलहुँ और सिर्फ मैथिली टा। अच्छा, क्या संदेश दीजिएगा आप अपने मैथिली समाज को? मैथिली समाज के हम यह संदेश देने चाहै छी जे आन जतेक भाषा यऽ सबके बिसरैत और अपन माटि पानिसँ जुड़ल जे भाषा यऽ ओकरा सब लोग बाजू, चाहे दिल्ली रहू, मुम्बई रहू, कलकत्ता रहू, कतहु रहू, लेकिन अपन भाषासँ प्रेम रखू और सब दिन अपन ई भाषा बजैत रहू। लगभग कितने गाने आपका है? हम एखन तक लगभग 15 टा गीत गेलहुँ यऽ। कोई एक ऐसा गीत हो जो आप दर्शकों को सुना सकें? जी, जरूर। कुछ गा के बता दीजिए ताकि सुने आपके गीत। भंगिया बोरहबा तोहर सेवल चरना हो दानी, सेवल चरना कोना हमरा बिसरला ना, नीपब नोर सँ तोहर अंगना, कोना हमरा बिसरला ना, नीपब नोर सँ तोहर अंगना। चलिए, बहुत अच्छा। अच्छा, कहाँ घर हुआ आपका? हमर घर भेल नवहट्टा ब्लॉक, सहरसा जिला, हेमपुर गाम, जे कि कोसी 84 में जे कोसी बांध टूटल रहे, बस हमरे गाम हेमपुर में टूटल रहे, ओतौके हम वासी छी। शुभ नाम आपका? हमर नाम पप्पू पंकज भेल।